नमस्कार दर्शक बिन, हम छी मोना सिंह उर्फ ललिया। जँ अहाँके हमर नीक नीक वीडियो देखबाके होय तऽ मैथिली परिवार यूट्यूब चैनलके शेयर करू, सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट सेहो करू। आओर हँ, अगर फेसबुक पर छी तऽ हमर एकटा पेज चलै छै मैथिली परिवारके नामसँ, ओहिपर जरूर अहाँ आउ। धन्यवाद। जय भोले ए बुलबक लाल चकला कागार मिठाई लाल। होली खेललियै? हाँ, होली खेलियै। साँझ भए गेलै, पूरा गाम खेलते खेलते तऽ कहिलो चल लास्ट टाइम से भौजी खेले लगलियै। रुकू, लगा दै छी। साल भर के परब छी। ला, चकला काका तऽ हमरा देवरे जकाँ छथिन, ओ होली में तऽ और हमरा लगा दे, हम बुलबक लाल। देखियौ, होली में ससुर पुतोह के रंग लगबै छै। होली में बुलबा जमान लागे छै, भौजी के ओ देवरिया लागे छै। ई हमर दुलरुआ देवल छथिन। बुलबक लाल। आब नहि ये। ए, मिरचाइ लाल लगा। ए, लगा दै छी। मिरचाइ लाल। हाँ, इमे लाउ न। ए, आम नहीं लगा। आ भौजी, आब हमरो से हाँ, लगा लगा लिअ। लिअ। बाप रे। हमरो से कनि के हल्का सा लगा लिअ। भेल, खाना निकालू। ने, खाना नहीं। सुनलिए कि तू बहन एल छो, ओकरा बजा जल्दी, ओकरा से के कहलक? झूठ कोनो कहलक? ना, हम सुनलिए तो छोटकी बहन एल छो शनिचर। नहीं के। हम तऽ तखने देखने छलियै आइ। तखने दुकान में गेल छलै सामान आने ला, देखलो। हमर बहिन नहीं छलैया। नहीं नहीं, होली के दिन बहिन छल, हम देखने छलियै ओहि दोकान पर। सामान लेबे ला भेजल छलिए दुकान में। हमर बहिन नहीं दिए तऽ अहाँके हम कहितहुँ नहीं। अच्छा, हम देखे छियो, नहीं से ये जाइ छै घर में। अच्छा, हम निकाले ये तू एक चलो, हम ले आए, हमहूँ जेबै ना। हम ले। आए, हमहूँ जेबै। छोड़ दे, छोड़ दे, लाबऽ दे, लाबऽ। ये मतलब ये घर में नहीं छी कोनो। नहीं नहीं, एतेक ये घर में नहीं छी ये। एक छै, एक छै। तू कहीं बन नहीं छै घर में के छै। ई कहाँ से एलियै ई? ये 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 शादी भऽ जेतै ये। ए, भैया के साली बड़ा चिकन लागल। ये ये शादी भऽ जेतै। अब निमन भेलै, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। देखियौ शादी। आब देखिए कते निमन भऽ गेलै। तो लगो लगो। हमरा नहीं लगो। हाँ हाँ हाँ, लगो ना, लगा मत दिया। देखा ना, पूरा लगा से पूरा लगो। देखम देखम। ये पता कर लगबैयौ ने ये। एकरा लगा, बेसी लगा ले, पत्थर खा के बेसी लगा, लगा पूरा मुंह का मांग का। हाँ, लगा। ले, बेसी लगा, लगा पत्थर खा के मुंह का सब में। हाँ, सब लगे तो आदमी मुंह का लगा रे हमरा। ये ये। बाप रे बाप, ई बोलना। भए गेलै, भए गेलै, छोड़ दे आब। भौजी, अब एते तक खेल ले लिया, अब हम अगला घर में जैसे जाइ छियै ओहि घर के। चलो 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 चलो, अब दूसरा घर में। चल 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 चल। ये कहीं खा लिया ना। ना, फिर आबो बाद में। चकला काका ही तक खा लेते का। भेलै भेलै, दूसरा दिन खा लेबै। देखी, कुछो खेबो नहीं कर। कोना करते रंग दऽ के। की भऽ गेलै जा? होली के दिन छै, साल भर पर ई परब अबै छै होली। जानवर नाच केकरो रंग दै छै? सुन, ई होली जीजा आ साली के होइ छै। ई होली भैया के, भैया के सार लेल होइ छै, भौजाई के भाई लेल होइ छै। तू बुझले? हमर जीजा छल? जीजा के भाइये सब ने गाँव घर के भेलै। गाम घर के भाई नहीं भेलै। हम अपना जानते बड़ छुपा वाला कहियो, वो खाली नहीं आयल छी आ केना ने केना कोन ने कोन कहि देलकै तऽ घर में घुस गेलै। तो हमरा तू पहले किया न कहलिन? होली के छोकरा दिन- के फुचकारी सब देखती रह, हम रंग दीतियै। अब होली के दिन हम ओ जे ओकरा से उठा पटक झगड़ा कर, ओहिमे एकटा हमर ससुर छी, जुआन छी तऽ रंग छोड़बै खेलियै। नहि, तोहर ससुर लगतो, हमरा ओहिमे कोई कसूर नहि छै। ओहि बुढ़बो के काल्हि बोलबै छी खाना पर आ दुनू छौड़ा के, तकर बाद देखिम केना करै छी दशा से। चल, नहो धो, भऽ गेलै होली।